अभी तक कुटुम आरे नहीं एले हन। कहलकै जे सवेरे सकाल हम आयब, आ देखियौ कते टाइम भऽ गेलै, लेट भऽ गेलै। कहाँ गेली? फुलिया के जल्दी तैयार करू, कहियो जे घर देखी करे ला आ रहले कुटुम सब। तैयार होय तऽ जल्दी सब तैयार कऽ के ओकरा समझा बुझा देबै। अंगूठा जे मुँह में चूसै है से ओकरा हाथ के कहबै हटा के रखेला मुँह में से अंगूठा। अरे अब धिया पुता रह गेलै जो हम चूसनी दिया पियला। देखियो कतऽ रह गेलै कुटुम जी सब, सवेरे सकाल चलि आब। यौ मंगला बाबू के इएह घर छै? हाँ हाँ सरकार, हम ही छियै मंगला बाबू। आबू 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 आबू। ठीक छी ना? हाँ चलू। प्रणाम यौ मंगल बाबू। प्रणाम प्रणाम। चलू बैसू बैसू बैसू, हम पानी लऽ के आबै छी। कहाँ गेलियै? कुटुम आर आबि गेलै, छौड़ी के जल्दी तैयार कऽ के रखू, हम पानी दै छियै। लिया सरकार, पानी पियू, पानी पियू। आबे में कोनो दिक्कत नहीं ना? नहीं, कोई दिक्कत नहीं। महा बढ़िया गाड़ी लगेलिए ओहि चौक पर, ऐसा नहीं छे नल जल के गड्ढा पर। हां हां कोराइ लेबर सब छले लागल, ओइ जे बैरियर लागल छले त बैरियर छोड़ देलिए, ओहि जगह अपना गाड़ी लगा चलि गेलिए। लिया लिया। से टोला में गांव में केकरो कहि देबै ना जे मंगला के घर के निहाय, त अहाँ सब कहियो ने भूत लेबै। नहीं से कहे के नाम प्रसिद्ध है। पानी सब भ गेलै, अब नाश्ता के व्यवस्था करै छी की? रुकू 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 रुकू, की भेल? तखन नाश्ता छोड़ल जाय? नाश्ता नहि करबै? टाइम देखिए रहल छै, कनि विशेष टाइम भऽ गेलै। हमरा सबके लड़की देखाओ, आ जँ सौदा पसंद भऽ जेतै तऽ देखल जेतै। ठीक ठीक ठीक, नाश्ता नहि करबै? नहि नहि, भने कहि देलक जे नाश्ता नहि करब। नाश्ता के तऽ व्यवस्था केनही नहि छलियै। चलू पाइयो बचि गेल। भूजा कहिते जे भूजि देलक चूड़ा के चाउर के, तऽ भूजि के दू फक्का मरवाइयो दितियै। चल की बजै छलहुँ? नहि कहै छलै कि नाश्ता में सब व्यवस्था लायल छियै, सेब संतोरा रसगुल्ला, बुझलियै, सब कुछ व्यवस्था करै छियै, अंगूर। तखन ओ सब छोड़ल जाय। अच्छा आ सौदा देखाओ। ठीक ठीक है, हम लऽ के आबै छी। की जल्दी आउ। कहाँ गेली बौआ? अहाँ कनि ओनी चलि जेबै। आया सबके प्रणाम करे के दिस से। हिनको सबके प्रणाम करही। हम नहीं कह रहा, हम नहीं कह रहा। जल्दी मुँह में से उंगली हटा ना, सीधा बैठ, सीधा ना गई। कोई बात नहीं है के अथी करे की। हां हां होय छै दुलार। हां दुलार है कर, दुलार से। त देखियो अहाँ सबके लड़की पसंद है? हम बियाह नहीं करब। चुप, बियाह नहीं करब। हासन के भ गेल बियाह नहीं कर, फेर अंगूठा चूसै है। अहाँ चुपे चापे बैसू, जे पूछत ओतबे बाजू, नहीं त चुपचाप रहू। ठीक ठीक ठीक। बौआ की नाम भेल? की नाम भेल? नाम तो कहै, नाम कहि तो फूलो। सेब हमर बड़ बढ़िया, बड़ बहुत टैलेंट है हमर बहिन। अभी हम बियाह नहीं करब। चुप। और सब पूछबै? पूछियो ना। दालि में हमरा किछु काला बुझाइया, तेल लगा के। आइए। हाँ उ लड़का के छै? लबरा मामा? लड़का के मामा भेलै उ, आई भेलै बाबू। हमर नाम भेल सुबोध। लबरे मामा जका करै छै ने। तो देखियो लड़की आर कुछ पूछबै? हां आई साहब केना की लड़की पसंद आय? अहाँ पसंद है, अहाँ छियै सगतर कर कुटमैती रिश्ता केने, अहाँ जे पसंद कऽ लेबै तऽ हमरो पसंद छै। गई उम्हर कथी देखै छी? शांत से बैठू ना। लड़की ठीक छै, लड़की में कोनो दिक्कत नहीं छै। लड़की तो बड़ा नीमन है, खाली की भेलो गे? मारबो चुपचाप। बियाह नहीं करब, अहाँ के देखे आले। लड़की बड़ा सुंदर है। हाँ लेकिन ए एना नहीं बाजू, नहीं बाजै छी तखन से त की बुझने जाइ छी? एते बड़का हम ननद के घिउ के बुझलियै बाप रे बाप केरा के चोखा आ रोटी खिया खिया के एते के हम कहने छी आ ई अहाँ नहि तखन बाजू से ना केना हम नहि बजबे बाजू? करै छी कल पीछे भाजो। यो हमरो गांव में 1.5 मन मरुआ के एकेटा रोटी पका के एक आदमी खा लेलखिन बुझलियै। इधर इधर आउ। ए ए ए की करबै कनी बच्चा वाला बुद्धि है दिमाग हाँ, भुलकी हाँ, है अखनी, हाँ। बुलुक बुलुक करै के बुरा नहि मानबै। नहीं नहीं कोनो बुरा शादी नहीं। बियाह होतै ना से घर जेतै तऽ सब छूटि जेतै। ठीक है ठीक है। अहिना ई मर्दबाई लबरा मामा है कि के है हमरा नाना से नाम अहाँ पूछै सब छला अहिना नाम पूछै छला आ बियाह भऽ रहल अभी घर देखी भऽ रहल किया खिसिया रहल छियै? ओकरा ई नहि मालूम छै लबरा मामा के कि हमर नाना एते बड़के भऽ गेल तऽ बिना नामे के छै ओकर नाम नहि पड़ल होतै। भऽ गेलै भऽ गेलै पूछै छला। यौ my है कि भौजाई है? भौजाइ भेलै। देखियौ भौजाइ बौआ हम कहै छी मैं तऽ बुझियौ जब छोटे रहै तऽ टी बिदर के चलि गेलै बाबू छलै तऽ बाबुओ मरि गेलै एकरा पालिए पोसली हमही दुनू प्राणी बुझलियै बुझलियै बुझलियै। माय बाप अहीं दुनू आ प्राणी। ओतबे नहि हम अपना सैह वाला फूल पर पहिरा पहिरा के रखने छी हां कहै छै ना। अभिया आँय? हम दिया नहि गे रुक ना तऽ लड़की पसंद भऽ गेलै। हाँ लड़की हमरा पसंद है। अन्हारो भेल जाहे कन बॉल जला दी तऽ बॉल जला दियौ ना। हाँ चलू तऽ कहिया लड़का देखेला हम सब आबू तऽ कहियो कहिया डेट देबै? लड़का देखऽ के लेल जेबै? हाँ, हाँ। लड़का के हम लइयो के आयल छी। लड़का के लऽ के लड़का छियै? कहलक जे हम लड़की देखब। ओ या छै लड़का से अहाँ पूछताछ करू जे पूछबाक है पूछू। अच्छा ई भेलै लड़का ना। एम्हर जाओ सामने जाओ तऽ कोना भेलै इधर मुंह पर से कपड़ा हटैयो ना रुमाल गमछा हाथ हटैयो। भैया हो हम नहीं भी आ गए बुलवाए। आइए हाँ ई तऽ लड़का के बाबू छी। एह लड़का छै अरे अखन तऽ भरखर उमर लड़का के बाबू ऊ भेलै। अहाँ सब तखन से बड़ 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 बजने छी बुझलहुँ ने। हमरा कहै छी अहाँ सब बुढ़बा हम अखन भरखर जुएबे केलियै ना बुझलियै ने। से तऽ देखी से हमरा लगैया कि अहाँ के काल्हि छठिहारे रहे। से बात नहीं छै। भैया हो पिया नहीं करबो बुलवा लेबे। ढाली बैठ बैठ ये न कटौनी नीक जगह बैस तू न ना तऽ दुइये देखिए कटौनी बजे। मुंह में जे 18 गो दांत से छिटा देबो हम। ये उंगली हटा ना की कहते छौड़ी अंगूठी ओ बुलवा लेबे अंगूठा चूसै चल उधर घुसा। ए बुढ़वा नहीं छै हमरा हमरा से जेठ या बेटा पहिलका बेटा छै ताहि दुआरे दुनू बाप ते सम बुझै छियै आ 10 साल पर ई एलै विदेश से। अच्छा अहाँ से कै महीना के जेठ छथिन? की हाँ? 6 महीना के। 6 महीना के। रे बाप रे बाप। हाँ, भैया हाँ, लड़का जे है लड़का के ज्यादा उम्र नहीं भेले हन हाँ, टेंशन हाँ, कौन भऽ गेल चिंता से हम की? हम जुआ गेलियै खाली। हाँ हाँ कुमारे है बियाह शादी नहीं भेले हन। आइए रे तू रे तू एक गप कहू आय लबरा मामा अहाँ बैसू अहाँ के चाल हमरा नहीं सोहाइए रे तू फुटली आँखी रे तू बैठ ना। हे हे कखन से आके देखै छी हे हे कैले छी बाबूजी। टीबी के बीमारी भऽ गेल की? ये बाबूजी हम भी आने वाले बुलवाए। हमरा तऽ अपने माथा में टीस मारैया जखनी से ई बुढ़वा के देखलियै तखनी से केना हम नंदोसी के गाल पकड़ब गाल पकड़बै कि लोले पकड़ा जेतै। हम चल जाओ थौआ थौआ जे छी हम चल जाओ। तू बैस ना। यौ लड़का से अहाँ सब किछु पूछबै पूछू। हाँ हाँ पूछबै कहलियै अखन तक ले अहाँ बियाह दान किया नहि केलियै? अरे 10 साल विदेश रहल छै। हम विदेश में कमाइ छलियै हमर बाबू कहलकै अखन हमर बेटा नहि जुएलैया ताहि दुआरे बियाह नहि करै तऽ छलै। अहाँके बाबू औंगरी हला के अहाँके देखले रहत जुआयल छियै कि खिचा छियै? रौ तोरी में दांत टूटि गेलै तब ने जुएलियै हम। ये हाँ कहू ना। नहीं हम करबै बियाह एकरा से चावल के भुजा खुआ के एकरा पठा दियौ। ए हम सब अहाँ से बियाह करै लए नहि एलियै हम हिनका से बियाह करबै। अहाँ तऽ कनिया पहिले भऽ गेल हाय। 4 गो धिया पुता तऽ हम अपना बियाह कहै छी अहाँ तऽ सएह कहै छी हम कहै नहि छै करब ना, बियाह। हम अपना ननद दिया कहलियै हिनके दिया खिदोनी हम अहाँ कहबै। शांत रहू ना शांत सुनू रहू ना। ना। एहन कछुआल कनिया से हमहूँ ने बियाह करब। यौ यौ अहाँ के नाम पूछबा के नाम पूछू। सुनू ने हे अहाँ के नाम की भेल? देखाओ बाबू हमर नाम पूछे हमर नाम के ने बुझे तू ही कहता। तू कहबी कि तोरा पूछे हो तोरा देखै ले आयल छै। नहीं नहीं तू ही ने बुझे हमर नाम के ने हमर नाम हम के की जाने चिन्हे? गेलियै नाम यौ हमर घर कहाँ है एकर घर के कहाँ नाम है? पूछे है खान पियन में। हाँ हमर नाम है कथी कथी नाम रखने छ? मारबो फाटि की ना देखै छी फाटि। लबरा मामा तऽ देखियौ हमरा 16 बरस की। अरे तू अपन ना जे मुँह में छौ से दांत तऽ नीक लोकबे कही नहि ना। करै छै। हम अपन नाम हाँ तू अपन ना कही ना हमर ना नहीं कही तू अपन ना कही। गए तू अंगूठा हटेला मुंह में से। हमर नाम पूछलिए? हाँ हमर नाम हो धड़कन में। धड़कन में? हाँ। आ बाबूजी के? खरखन में। खरखन में। की ये हमरा पढ़ल लिखल कते छियै? पढ़ल लिखल ए पढ़ल लिखल भर ढकिया। ये हाँ छोड़ू ने भगा दिए ना, बहुते देर रहती तो खुआबू पड़तै। आ दाल में सूरा हो गेलै, चाउर में चूरा हो गेल है, हमरा नहीं खियाबऽ के मने भगाउ एकरा। घर कहाँ भेल यो? दूर घर चूल्हे पाछू रह दियो ना, हमरा नहीं खियाबऽ के। घर घमा मलहन में। मलहन में जा दियो ना। लोक आप कने अपना बहिनो से पूछ लै छियै ना। आ साथ में हमर मामा। मामा अहाँ नहीं सिखैयो लबरा मामा, लड़का न रखते हमार बहिन के। यहाँ थोड़ी रखबे जे फुदुर फुदुर सिखा रहल छियै। हे पुलिया लबरा मामा अहाँ किया हँसि रहल छी, ओकरा फुदुर फुदुर सिखा रहल छी? हैं अहाँ बहिन के हम ही रखबै ने, हम बियाह करबै ने कि हमर मामा रखतै? तऽ मामा के लास फुदुर फुदुर सिखा रहल है। मामा नहीं सिखबै, मामा नहीं तऽ बर्बाद। अरे घर जे ओहरा जेतै तऽ हमर भगना जे गड़बड़ा जेतै तऽ हम नहीं रख सकै छियै। सुन ना भाई, लड़का पसंद हो? नहीं हम नहीं करो बियाह। नहीं कर दीही? सुनू ना। हाँ। मेले में से एगो छौड़ा कीन के आनि देबै एकरा ला फुलिया ला, जेकरा पठा दिए मेला में का जे घर में जाओ जाओ घर में। सुनू ना कहलिया कि गहूम के चाउर के भूजा भूजने छियै, जियाने भऽ जेतै, खाइए के जैती अहाँ सब। तखन रह दियौ। रह दियौ रह दियौ। अरे भाव तऽ छै तऽ सब किछु छै। सुन ना। हाँ। खाना बनेने छलै बुझलियै? हाँ। तऽ बिल दालि जे छलै तऽ ओहिमे बिलाइ कुदि गेलै। हाँ। बुझलियै? सब्जी में की भेलै? बिलाइ मुत देने रहै। बिलाइ मुत देलकै सब्जी में, बुझलियै? नहीं देने छलियै जे बिलाइए मुत देलकै ना, तें दुआरे तऽ अहाँ सबके खुआ के विदागरी करैत के, बुझलियै? देखियौ जेहने अहाँके भावना रहतै तेहने ने फल भेटतै। तखन हमसब चलै छी। जाउ चलू कोई बात नहीं, हम फोन पर बता दे, बुझली? अच्छा हेतै हेतै। जा हेतै। हम कहै छलियै कि ने तू हमरा कहै छलह कि बियाह करबौ बियाह करबौ, आ बेसी जुआ गेलियै या तऽ बियाहो ने होय। हेतै रे कमबै ला खाली तू भेज दै छलह दिल्ली बम्बई, अब दांतो टूट गेलै बुढ़वा कहे। नहीं कहते बुढ़वा, ओइसे नीमन बना देबो। नहीं हेतै बियाह। हेतौ चल हमरा बुझाइया नीमन कऽ देबो ओइ सब। ठेले रह पड़तै। नहीं नहीं हेतै, चल चल। हमरा भगना के बियाह नहीं भेल, लेकिन जो हम छियै तऽ हमरा भगना के बियाह नहीं हेत। आइ होय काल्हि होय 6 महीना में होय, हम अपना भागिन के बियाह कऽ करब।